नाम सेहो सीताजीके हेबाक चाहियनि। तऽ द्वादश नामसँ हम सबसँ पहिने शुरू करै छी। सीता च जानकी देवी मैथिली राघव प्रिया, वैदेही वेद माता च सावित्री भुवनेश्वरी, लोक माता जगतदात्री कुशस्य जननी शुभा, नमस्तस्य जगत मातृ सीता च नमो नमः। माता सीता के चरण में सबसे पहिने साष्टांग हम भगवान जी मिश्र प्रणाम करै छियनि। और एहि सम्मान जे सुन्दरकाण्डके मैथिली रूपान्तरण छलै, ओकर हमरा सबके ओतऽसँ परिकल्पना आयल जे साहित्य पर सबके अधिकार छै, साहित्य जन जन तक जेबाक चाही, साहित्य विद्वानक भाषा नहि, साहित्य तऽ एहन भाषा हेबाक चाही जे चरवाहके सेहो पता चलि जाय। तऽ हमसब पहिलुक कार्यक्रम जे दीपक फाउंडेशनके भेल रहै तखने ई घोषणा केलहुँ जे नहि, हमसब सुन्दरकाण्डके मैथिलीमे रूपान्तरण करब। आ रामचरित मानसके एकटा हमसब बेस मानल जाय जे लगभग 400 वर्ष पहिने जे तुलसीदास जी लिखलखिन ओकर सौ अर्थ हमरा सबके और आधुनिक जे परिवेश छै ताहिमे प्राप्त हेबाक चाही। सीताजी जगत माता छथिन, बहुत बेसी चर्चा भेलैए। और सीताजी तऽ अमरनाथ जी बिल्कुल सही कहलखिन, रावणके जे कहियो मुँह देखबे नहि केलखिन, किएक तऽ हरदम तिनकाके आड़े लऽ कऽ रखै छलखिन। ओ रावण यदि हुनका किछु कहै छलनि हेँ तऽ तुलसीदासो जी लिखने छथिन जे तिनका आड़ि लए कहथि वैदेही, सुमिर अवधिपति जन परम स्नेही, या ओ हाथ परत गर्दनिमे, तेजब प्राण या एहि जीवनमे। तऽ सीतारामके तऽ जतेक अपन धिया छथि, अपन धियाके जतेक गुणगान होइ मोक्ष प्रदायिनी होइ छै, किएक तऽ सिया राम गुण गावथि देव, रच रच कहथि पुराण अभेद। सीतारामके जतेक चर्चा हेतै। अब सीताराम अलग कतऽ छथिन? यदि अहाँ एक दृष्टिसँ देखबै, यदि अहाँ गहरा नजरसँ देखबै तऽ सीताराम अहाँके एके ठाम देखेता, जतऽ सीता ओहिठाम राम छथिन। देखियौ, बॉर्डर पर जखन फौज लड़ैत रहै छै, चूँकि हम डिफेंसके बैकग्राउंडसँ छी, तऽ बॉर्डर पर जहन फौज लड़ैत रहै छै तऽ ओकर दूटा जे छै कर्तव्य होइ छै, एकटा देशके प्रति होइ छै, एकटा अपन परिवारके प्रति होइ छै। जखन लड़ाइ छिड़ल छै या जखन अभिनंदन जी हवाई जहाज लऽ कऽ उड़लखिन तखन हुनका ई याद नहि छलनि जे हमर पत्नीके तकलीफ भऽ रहल है कि नहि भऽ रहल, ओ देशके रक्षाके लेल देशके कर्तव्य केलखिन। तहिना भगवान राम जखन ओ धोबीके बात सुनलखिन या जखन हुनका राजधर्म निभेबाक रहनि तखन ओ पत्नी धर्मके नहि देखलखिन, तखन ओ राजधर्म निभेलखिन। आ सीताजी तऽ जंगलोमे गेलखिन तखनो रामके आदेश, रामेके कहलखिन जे आब हमरा आदेश दिअ। भगवान श्री रामे मर्यादा पुरुषोत्तम हुनका आदेश देलखिन आ जंगलमे रहितो हुनका संगे हरदम रहलखिन। तऽ बस हम सीता आ रामके एके रूपमे देखै छियनि, हम स्त्री पुरुषके अलग नहि बुझै छियै। जतऽ स्त्री छथिन ओहिठाम पुरुष छै, जाहिठाम पुरुष छथिन ओहिठाम स्त्री छै। जय मैथिली।